की भेलो रे सर, एते शरमाइ किया छै? हमर राति के नींद उड़ि गेलो, हमर दिन के तैन उड़ि गेलो। मतलब बुझल ही? मतलब मतलब सार तोहर चूतिया कटि गेलो। प्यार करता मुंह देखियो ने, एक थापर में सबटा प्यार के भूत उतारि देबो। हमर राशि में लिखलते प्रेम का आदमन होगा, कर्क राशि ते हमर कर्क। सार ठर्क राशि छो, ठर्क राशि, सबटा ठरकपन भरल छो। एहन कोनो बात नहि छै। ओ हमरा बुझ ए मच्छरो आबि गेल। ओ हमरा बुझै छै। कथी बुझै छौ चूतिया? सार तू चच्चा प्यार के मजाक उड़ा रहल छी। की भेलौ ने चच्चा के याद करहिन बजलहिन की आरो हमरा। आबू चचा आबू, देखियौ एकरा की भऽ गेलै हँ। ओएह भऽ गेलै हँ ओएह एहि उम्र मे। इएह तऽ उम्र छै चच्चा। हमर चच्चा के तऽ 56 साल मे भेल रहे। 56? चल कोनो बात नहि, आब भऽ गेलो तऽ की करबै, डॉक्टर देखा लिहे। डॉक्टर किया? अरे बवासीर के इलाज डॉक्टर नहि करतौ तऽ के करतौ? हलवैया बजा दियौ। अरे चचा ओकरा प्यार भेलै हँ, प्यार, बवासीर नहि। देखी देखी शरमाइ केना छै, मोन तऽ करिए एकै थापर मे धरती चटा दिएबै। ठीक छै, नहि दे हमरा पर ध्यान। देश के गरीबी छी की जे तोरा पर ध्यान दियौ? की कहियौ पाटी, ओकरा देखते तऽ हमर दूध बुध हरा जाइए। शुद्ध बुध हरा जाइ छै। ओ क्लोरोफॉर्म थूकै छौ की? ओ हमरा हल दगा देखाई दैया, हल दगा। उर्फियो जावेद के सेम किस्सा छै बहन। नहीं बउआ, गलत बात, परेशान नहीं करहिन। He has a soft corner for her and a very hard centre for her. तू तू नाम बता न रे छड़ा, नाम बता। लड्डू। सर अपन नाम नहीं बता, ही ओइ छौड़ी के नाम पूछे छो चचा। फगुनिया। करे की छै? तोल छै, चोर छै, हमर दिल के तोल छै बे। ओना तऽ ओ ट्रैवल एजेंसी में छै। हमरो दरभंगा जाय के रहे, ओ जोगाड़ कऽ देतै किछु? धौ चचा, दरभंगा में भरुआ सब अलाउड नहीं छै, अहाँके बुझल नहीं है? तू तू बता, मिलल कतऽ रही रे? मिलल कतऽ रही? मिलै के ती बात छै, ऊपर वाला जोड़ी बनबै छै, ऊपर वाला। सार बड़ झूठ बाजै छै। ओहि दिन तऽ कहने रही कि ऊपर वाला चाचा ब्लाउज बनबै छै। आर ओ दर्जी छै। ऊपर वाला मतलब भगवान, भगवान। सबसँ ज्यादा केक आ चूतिया हमरे कटल छौ बौआ। प्यार व्यार सब बकवास होइ छै। एकरा नींद के राति उड़ि गेलै हँ, आ ओहे नींद राति रातिमे नींद उड़ि गेलै हँ। रोज राति कऽ सुतल में हमरा गरियाबैत रहैया छौड़ा। अहाँके गलत फैमिली या चाचा कि हम नींद में रहै छी। ओ हमरे घर में गांगुली आ कोहली भरि गेलै हँ। भाई भाई, ई सब छोड़, ओकरा इम्प्रेस करे ला किछु केलहिन कि नहि? हाँ, गाना गेलियै न, मोनी तो लतिया देत ते मोन पदला एलिए, यही आनी आ तो प्याल बो देलिए। और तो और डायलॉग को सुनेलिए, ए फगुनिया, हम तो का कितना ताता है, कितना ताता है, कितना ताता है, कितना बताए, कितना ताता है। की कहलकै गाना सुनला के बाद? कल के मेरा बच्चा कितना सुंदर गाना गाता है। ओह, तऽ बाबू सोना तक बात पहुंच गेल छै। वाह। आबू पापा। बौआ लड्डू, फगुनिया चाची के घर छोड़ि देलक? हाँ, छोड़ि देलियै चाचा। पापा, फगुनी फगुनिया चाची के ओ अपना मोहल्ला में नया नया एलखिन हन, तूहो सब जाके देख लिहन बौआ। बूढ़ सूढ़ छै, किछु काजे धाज कऽ देबही। अच्छा, बूढ़ सूढ़ छै, कते उम्र हेतै ओकर? आब उम्र तऽ हम नहि पुछलियै हँ बौआ, लेकिन 60-65 बरस तऽ हेबे करतै। सार तू पागल तागल छी रे? 65 साल के लड़की, लड़की की 65 साल के चाची मिललो तोरा प्यार करे ले? प्यार में उम्र नहीं देखल जाइ छै। लेकिन सार तू एज गैप देखे छी, 45 साल के छोट छी तू। हे, हुनकरे फोनो आबि गेलो, रुक। हँ हँ, भऽ जेतै। बौआ रो, फगुनिया चाचीके घरवाला आबै छै तऽ रोमांटिक डिनर बुक कऽ दही। घर घरो वाला छै? अच्छा, 4 गो बुक करा दे बौआ, 4 गोटाके बुक करा दही। हुनकर 2 गो बेटियो आबि रहल छै। बेटी, बेटी, बेटी? अरे नहि नहि, की बात करै छी अहाँ, कोनो दिक्कत नहि छै बौआ। पूरा रोमांटिक डिनर के टेबले बुक कऽ दही। हुनकर जे 2 गो बेटी आबै छै, ओकर बच्चो सब आबै छै। बुझै छलियै जकरा मेना ओ तोता निकलल। पता नहि किया दिलोक लाता लगेलहुँ, जकरा 2टा पोता निकलल।